नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। सप्तरी के राजविराज स्थित कारागार के अवस्था अस्त व्यस्त बनल संबंधी प्रशंसा। सप्तरी के राजविराज स्थित कारागार के अवस्था अस्त व्यस्त बनल अछि। 3टा ब्लॉक कक 125 कैदी बंदी राखवाला क्षमता रहल ओ कारागार में एखन 367 कैदी बंदी कोचाकोच कक राखल गेल में हुनका सबके लेल 7टा मात्रे शौचालय रहल अछि। शौच के लेल भिनसरे से लाइन लागऽ पड़बाक बाध्यता तऽ अलगे अछि। ओहिके संगे कारागार में पीबऽ वाला पानी के सेहो अभाव होइत आयल ओहिठमन के कैदी बंदी सब मंत्री कर्ण के जानकारी करौने अछि। कारागार भीतर रहल ट्यूबवेल के घर में पीबऽ वाला पानी भरैत आयल नहाय वाला आ कपड़ा धोबऽ वाला लगायत के काम करऽ पड़बाक भेलासँ ओहिठाम सेहो लाइन बैसऽ के विकल्प नहि रहल कैदी बंदी सबके उपराग रहल छल। रहल 4 गोटे में से कोनो भी न कोनो ट्यूबवेल दिन दिने बिगड़ैत आयल अछि। बंदी श्याम नारायण यादव कहलनि तत्काले मरम्मत नहि भेल तऽ पानी के हाहाकारे मचत। बहुत पुरान भवन रहल कारण से जीर्ण कारागार में पानी चुअ के सेहो समस्या वर्षों से रहल अछि। तऽ सीसी कैमरा आ जेनरेटर नहि भेला पर सुरक्षा जोखिम सेहो बढ़ल कारागार प्रशासन के कहब रहल अछि। कारागार के जेलर सुमन कोइराला कारागार के 2 सुरक्षा पोस्ट आ चाउर राखवाला गोदाम कोनो भी समय टूटऽ के अवस्था में रहल बारे में मंत्री कर्ण के ध्यानाकर्षण करौलनि। 2 बीघा 8 कट्ठा 16 धूर क्षेत्रफल जमीन कारागार के नाम रहल रहितो 1 बीघा 1 कट्ठा 9 धूर जगह अतिक्रमण में पड़ला से सुरक्षा चुनौती बढ़ैत गेल उनकर कहब रहल अछि। कारागार स्वामित्व के जगह में चारू दिस व्यक्ति सब अतिक्रमण कऽ घर बनौने कारण सुरक्षा चुनौती थप समस्याग्रस्त बनल उनकर कहब रहल अछि। ओ जीर्ण भवन के छोट छीन मरम्मत कर खाद्यान्न, दवाई, खानेपानी के उपकरण लगायत के विभिन्न काम में भेल खर्च से लाखों रुपया कारागार विभिन्न व्यापारी तथा फर्म के भुगतानी देबऽ पड़बाक बाँकी रहल जानकारी सेहो देलनि। के छ? नमस्ते, म सुमन कोइराला, कारागार कार्यालय अफिसको जेलर। यहाँको मेन समस्या भनेको सेक्युरिटी पोस्टहरूको हो। सेक्युरिटी पोस्टहरू चाहिँ अत्यन्त जीर्ण भए जुनसुकै अवस्थामा ढल्ने भएको सेक्युरिटी पोस्ट र मेन भ्यापर लाइटहरू भइदियो भने चाहिँ तत्कालको अन्य समस्या त कि अन्य तपसिलका समस्याहरू चाहिँ विविध प्रकार रहेका छन्। अनि क्षमताभन्दा तेब्बर कैदी भएको क्षमताभन्दा कुरा छ। क्षमता हाम्रो अतिक्रमणको कुराहरू आइरहेछ, के छ त्यो? हजुर, अतिक्रमण यहाँ चाहिँ हाम्रो कारागारको 1 बिघा 7 कट्ठा जति जग्गाहरू बाह्य अतिक्रमण भएको छ। त्यो अतिक्रमित जग्गाहरू चाहिँ विविध अघिल्लो समयदेखि नै खाली गर्ने पहल भइरहेको, कोरोना कारणले अहिले रोकिएको हो। अब यो कोरोनाको केही समस्या शान्त भएपछि त्यो सम्बन्धी पनि होला भन्ने लागेको छ। सरकार से उपलब्ध कराओल गेल बजट से अपूग भेल कारण से विभिन्न शीर्षक में लाखों रुपया कारागार ऊपर ऋण रहल ओ आंतरिक मामला तथा कानून राज्य मंत्री रूबी कर्ण के जानकारी करौलनि। राज्य मंत्री कर्ण प्रदेश 2 अंतर्गत के 6टा कारागार के अवस्था सुधारक लेल प्रदेश सरकार प्रयास शुरू कयने आ एहि क्रम में कारागार के अवस्था बुझऽ के लेल राजविराज से शुरुआती कयने बतौने छली। हम सब प्रदेश नंबर 2 के सब कारागार के अवस्था सुधार के प्रयास में छी, मंत्री कर्ण कहली। क्षमता से भेल धरि प्रदेश सरकार सुधार के काम करैत जायत। मंत्री कर्ण अपने सेहो राजनीति से जिम्मेदारी में आयल बतबैत कारागार से सुधार गृह के रूप में स्तरोन्नति करब प्रयासरत रहबाक प्रतिबद्धता जनौने छली। धन्यवाद। हामीले हाम्रा जिल्लामा जेलहरूमा हैन, हामी पनि एउटा राजनीति पृष्ठभूमिबाट आएको हो। हाम्रो पनि इतिहासहरूमा कहिले थुना परेको, कहिले अब जेलनेल भएका मान्छेहरू भएको हुनाले हामीले त्यहाँभित्रको पीडाहरू पनि बुझ्छौँ र खास गरिकन अब हामीले त यस वर्ष बजेटहरू विनियोजित भइसकेको अवस्थामा शपथ लियौँ। त्यस पछाडि हाम्रो उद्देश्य के रह्यो भने अब जेलहरूको गुनासाहरू धेरै कुराहरू मिडियाहरूमा आइरहेको बेलामा अब आफैले गएर निरीक्षण गरेर त्यहाँको वस्तुगत स्थिति के छ, त्यहाँ के के समस्या छ, त्यहाँ हामीले के गर्न सक्छौँ, सुधारात्मक काम के गर्न सक्छौँ, त्यो सोच र उद्देश्यको साथ हामी यहाँ निरीक्षण अनुगमन गर्नको लागि आएको हो। अब धेरै अब वस्तुगत स्थितिहरू बुझ्यो, यहाँको समस्याहरू पनि बुझ्यो र हामीले बिस्तारै समाधानका विषयमा हामी गम्भीर छौँ, चिन्तित छौँ, सोच्ने छौँ। कष्टपूर्ण दैनिकी बीत आयल कैदी सबके अवस्था के बारे में जानकारी लेब राज्य मंत्री कर्ण औला पर कैदी बंदी सब बहुत खुशी व्यक्त कयने अछि। विगत 7 वर्ष से बंदी जीवन बीत आयल विनोद यादव कहलनि, हमरा सबके दयनीय अवस्था बारे में केओ चाँखि नहि लऽ कऽ नहि रहल अवस्था में मंत्रीकरण अयलथि, हमरा सबके बहुत खुशी लागल अछि। घूस खा कऽ पीड़क के संरक्षण केने कहैत स्थानीयवासी सब जिला प्रहरी कार्यालय धनुषा घेराव करैत प्रदर्शन केलक अछि। प्रहरी घूस खा कऽ पीड़क के उन्मुक्ति देने कहैत धनुषा मुखियापट्टी मुसरनिया गाउँपालिका 3 तुलसियाही के स्थानीयवासी सब आइ प्रहरी कार्यालय आगा प्रदर्शन जनौलक अछि। मुस्लिम समुदाय बीच नमाज पढ़ाबय के विषय में भेल विवाद में प्रहरी पीड़क संग घूस खा कऽ मुद्दा दर्ता केने आ अपना सबके निवेदन दर्ता नहि केने पीड़ित पक्ष के आरोप रहल अछि। प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश राणा भाट घूस खा कऽ पीड़क के संरक्षण केने आरोप लगबैत पीड़ित पक्ष के दर्जनों के संख्या में पहुंचल स्थानीय बासिन्दा सब कार्यालय घेराव कऽ कऽ प्रदर्शन जनौने छल। मुमताज राइन अपन समुदाय भीतर भेल झगड़ा में प्रहरी घूस खा कऽ पीड़क के मुद्दा दर्ता कऽ कऽ उल्टे अपना के पीड़ित के फंसाबऽ खोजने आरोप लगौलनि। ओहि कारण न्याय के लेल कार्यालय घेराव आ प्रदर्शन करऽ पड़ल ओ बतौलनि। 3 हफ्ता पहिने गाम के मस्जिद में मौलाना नहीं भेल समय में मुमताज के पिता पोषण राइन नमाज पढ़ाबऽ गेल समय स्थानीय 22 वर्षक मुमताज अंसारी रोकला के बाद विवाद भेल छल। विवाद के क्रम में झड़प भेला पर 4 गोट घायल भेल छल। एमहर घटना बारे में प्रहरी उपरीक्षक राणा भाट एहि विषय में विमर्श भऽ रहल बतौने छथि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी आर्केस्ट्रा कार्यक्रम में प्रतिबंध लगौलक अछि। पछिला समय विभिन्न उत्सव में आयोजना करऽवला आर्केस्ट्रा कार्यक्रम में नाचगान के क्रम में झगड़ा लगायत के आपराधिक गतिविधि होबऽ लगलाक बाद प्रहरी एहि ऊपर प्रतिबंध लगौलक अछि। महोत्तरी के प्रहरी उपरीक्षक दिनेश आचार्य मातहत के प्रहरी कार्यालय सबके अपन अपन क्षेत्र में आर्केस्ट्रा कायम नहीं होबऽ निर्देशन देने अछि। कोनो भी बहाना में आर्केस्ट्रा कार्यक्रम करऽ खोजऽवला के तत्काल रोक नहीं मानऽ वाला आयोजक आ कलाकार सेहो के नियंत्रण में लेबऽ एसपी आचार्य निर्देशन देने अछि। अश्लील गीत तथा नृत्य सँ विकृति फैलित आयल आ कार्यक्रम में मदिरा तथा लागू औषध सेवन करऽवला क्रम बढ़ल हुनकर कहब रहल अछि। शुरू में सांस्कृतिक कार्यक्रम कहन रहितो अधिकांश कार्यक्रम संस्कृति आ समाज बिगाड़ऽवला किसिम के रहला सँ एहन किसिम के कार्यक्रम रोक निर्देशन देने एसपी आचार्य बतौने छथि। समाज में रहल युवा क्लब सब युवा वर्ग के नेतृत्व तथा क्षमता विकासक लेल काज कर महत्वपूर्ण भूमिका निर्वाह कर पड़बाक में जनकपुर धामक किछु युवा क्लब सब अपन कर्तव्य बिसरि कऽ नकारात्मक काज दिस बेसी केंद्रित भेल देखल गेल अछि। देश के शासन संचालन प्रणाली आ सुशासन संबंध में युवा सबके सुसूचित आ सशक्तिकरण करैत उनका सबके सर्व विकासक लेल युवा मैत्री नीति योजना कार्यक्रम आ प्राथमिकता निर्धारण कर युवा क्लब सबके भूमिका महत्वपूर्ण होबय पड़बाक देखल गेल अछि। युवा लक्षित उद्देश्य प्राप्ति के लेल राज्य के पृष्ठपोषण देबऽ तथा सकारात्मक वातावरण निर्माण कर युवा के मुद्दा सबके बहस पैरवी केंद्र के रूप में विकास कर युवा सबके सामाजिक दायित्व आ कर्तव्य प्रति जिम्मेदार बनाबक लेल समाज में क्लब के गठन कयल गेल रहैत अछि। मुदा जनकपुरधाम स्थित गणेश युवा कमेटी गणेश पूजनोत्सव के नाम में समाज में अश्लीलता फैलाबऽ उद्धत रहल देखल गेल अछि। बुधक राति जनकपुरधाम स्थित रामचौक में ओ कमेटी के पदाधिकारी सब गणेश पूजा के अवसर में आयोजना केने सांस्कृतिक कार्यक्रम में अश्लील गीत सब में नर्तकी नचौने अछि। गणेश पूजनोत्सव में ओ कमेटी एहन कार्यक्रम सब प्रत्येक वर्ष आयोजना करैत आयल अछि, मुदा स्थानीय प्रशासन मुखदर्शक बनल देखल गेल अछि। रामचौक में स्थानीय प्रशासन से प्रतिबंधित आर्केस्ट्रा प्रहरी के संरक्षण में नचाओल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय से करीब 300 मीटर के दूरी में रहल रामचौक में राति भरि अश्लील गीत में आर्केस्ट्रा भेल रहितो प्रहरी अनभिज्ञ रहल अछि। एहन कार्यक्रम प्रदर्शन में रोक लगाओल गेला से एहि बारे में कोनो जानकारी नहीं भेल कहैत प्रहरी पाछा हटक खोजने अछि। मुदा स्वयं प्रहरी प्रदर्शन में देखेनाइ से हुनकर भूमिका प्रति सेहो शंका उत्पन्न भेल अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी बंधु प्रसाद बास्तोला गणेश युवा कमेटी ओहि कार्यक्रम के लिए स्थानीय प्रशासन संग कोनो अनुमति नहीं लेने बतौने अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक जितेंद्र बस्नेत एहन कार्यक्रम प्रदर्शन के लेल स्थानीय प्रशासन संग कोनो अनुमति कियो नहीं लेने जानकारी देलनि। बुधक राति भोजपुरी भाषा के विभिन्न अश्लील एवं दोहरा अर्थ के शब्द सब प्रयोग कऽ बनाओल गेल गीत सब में अश्लील तरीका से नृत्य कयल गेल छल। रामचौक के खुला स्थान में कार्यक्रम समाप्त भेलाक बाद नर्तकी सबके ओहिठमन से एक होटल के सभा हॉल में लऽ जाकऽ कमेटी के पदाधिकारी तथा वरिष्ठ सब बीच नृत्य कराबऽ लगाओल गेल छल। विगत कतेको वर्ष से धनुषसागर पोखरि के पश्चिमी डील में बलपूर्वक कब्जा जमा कऽ बैसल गणेश युवा कमेटी पिछला वर्ष मंदिरे निर्माण केने अछि। एहिसँ पहिने धनुषा के डील कब्जा कऽ कऽ बैसाखी निर्माण कऽ कऽ अपन नाम में संचालन करैत आयल अछि। जिला प्रशासन कार्यालय के तथ्यांक देखला पर धनुषा में मात्र 650 टा युवा क्लब सब दर्ता में रहल अछि, जाहिमे से आधा से बेसी जनकपुर धामे में अछि। मुदा ओ सब समाज परिवर्तन के लेल कोनो सकारात्मक काज सब कर नहीं सकल अछि। आरो कोनो राजनीतिक दल के संरक्षण में समाज में अश्लीलता फैलाब उद्धत भेल देखल गेल अछि। प्रदेश सरकार महिला हिंसा न्यूनीकरण के लेल प्रयोग में लाओल गेल hello CM app play store से गायब भेल अछि। 6 लाख के लागत में हेलो सीएम ऐप बनाकर 11 कार्तिक 2075 में प्रदेश नंबर 2 सरकार सामुदायिक प्रहरी साझेदारी कार्यक्रम के उद्घाटन करैत सार्वजनिक केने छल। ऐप सार्वजनिक करैत मुख्यमंत्री लाल बाबू राउत महिला हिंसा में पड़ल बखत ऐप महिला के सहयोग पहुंचा के विश्वास व्यक्त केने छल। डाउनलोड भेल मोबाइल 3 बेर चलौलक त जानकारी नजदीक के प्रहरी कार्यालय में आकस्मिक कॉल के रूप में पहुंचत आ पीड़ित के लोकेशन सेहो प्रहरी के मालूम हैत। ऐप निर्माता इंजीनियर आदित्य राज दावी केने छल, मुदा ओ ऐप गूगल प्ले स्टोर से गायब भेल अछि। इंजीनियर आदित्य राज ऐप निर्माण केने रहितो प्रदेश सरकार ओहिके संचालन में निरोला से प्रयोगविहीन बनल बतौने अछि। शहीदनगर नगरपालिका के श्रीराम हेल्थ केयर में अवैध कोरोना विरुद्ध के खोप भेटल गेलाक बाद दुकानदार सहित 2 गोटे के पकड़ाव कऽ कऽ दवाई दुकान सीलबंदी कयल गेल अछि। शहीदनगर नगरपालिका द्वारा जारी विज्ञप्ति अनुसार स्थानीय दवाई दुकान सब में कोरोना के खोप बिक्री भऽ रहल सूचना के आधार में आइए बैसल बैसार के निर्णय अनुसार नगरपालिका के वार्ड नंबर 3 स्थित Shriram health care, Manju medical hall आ चौधरी मेडिकल हॉल सहित के छड़ के अनुगमन तथा निरीक्षण कयल गेलाक बाद सरकारी स्तर से निःशुल्क लगाओल जाय वाला खोप बरामद भेल अछि। तीनू मेडिकल सेंटर में अनुगमन केला पर श्रीराम हेल्थ केयर से अमेरिकन जॉनसन एंड जॉनसन के 1 भाइल, भेरोसेल 4 भाइल आ स्ट्रोजेनिक 1 भाइल खोप भेटल आ खोप सशुल्क लगाओल गेल सेहो भेटलाक बाद हेल्थ केयर के सील कऽ कऽ संचालन 21 वर्षीय कमलेश मंडल के प्रहरी नियंत्रण में लेने जनौलक अछि। पकड़ाव पड़ल मंडल अपना के नगरपालिका के स्वास्थ्य चौकी में कार्यरत अहेब देवसनन यादव खोप देने बयान दिलक बाद यादव के सेहो पकड़ाव कयल गेल अछि। अनुगमन कयल गेल अन्य मंजू मेडिकल हॉल आ चौधरी मेडिकल हॉल सहित में म्याद गुजरि चुकल दवाई सब भेटला से ओहन औषधि दोकान सबके बिक्री नहि कराबऽ सेहो सचेत करबैत चेतावनी देल गेल अछि। पकड़ाव पड़ल दुनू गोटा के इलाका प्रहरी कार्यालय यदुकहा के जिम्मा लगाओल गेल आ ओ सब दोषी ठहरल तऽ कड़ा कार्रवाई हेबाक सेहो नगरपालिका के मेयर उदय बरबरिया यादव बतौलनि। नगरपालिका के सुशासन समिति से अनुगमन कयल गेल समिति में अध्यक्ष कन्हैया मुखिया, नगर प्रमुख यादव, प्रमुख प्रशासकीय अधिकृत शत्रुघ्न यादव, स्थानीय सुरक्षाकर्मी, स्वास्थ्य शाखा तथा प्रशासकीय स्वास्थ्य केंद्र के कर्मचारी सबके सहभागिता रहल छल। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली माओवादी नाम मात्र के पार्टी रहल टिप्पणी कयलनि अछि। आइ काठमांडू में वाला काठमांडू जिला कमिटी आयोजना केने कार्यक्रम में ओली माओवादी प्रचंड के गुट मात्र रहल कहैत नाम मात्र के पार्टी रहल टिप्पणी कयलनि। तहिना ओ एमाले फूटल नहीं भऽ कऽ पार्टी भीतर के कचरा मात्र बहरायल तर्क कयलनि। ओ एमाले के सरकार भेला पर प्रतिगमन भेल कहि कऽ प्रतिक्रियावादी शक्ति संग नेपाल मिलल आरोप लगौलनि। ओली अलोकतांत्रिक विधि से जन्मल पार्टी के जोड़ि कऽ अग्रगामी सरकार बनाबऽ नेपाल पार्टी छोड़ने जिक्र कयलनि। माओवादी केंद्र के कार्यकर्ता प्रचंड के घरेलू कार्यकर्ता रहल आरोप लगबैत प्रचंड के सेवा में नहीं भऽ कऽ देश के सेवा में लागऽ माओवादी केंद्र के नेता कार्यकर्ता के आह्वान कयलनि। ओली एमाले के शक्ति आ नीति परिवर्तन नहीं भेल कहैत भूमिका मात्र परिवर्तन भेल आ आगामी निर्वाचन में पुनः पहिल शक्ति भऽ कऽ देखायत तर्क कयलनि। तहिना ओ वर्तमान सरकार जनता के लेल कोनो काम कर नहीं सकल आरोप लगौने छल। तर महत्वाकांक्षाले पर्यो। म नराम्रो केही भन्दिनँ, तर कुनै के जातिलाई के पच्दैन भन्छन् नि, त्यही पचेन अनि भत्काउन थाले। दुईपल्ट पार्टी फुट्यो। एकपल्ट प्रचण्डले माओवादी केन्द्रबाट जो एकीकृत भएको थियो त्यसको प्रचण्ड गुट लिएर अलग भए। नेकपा एमालेलाई फोडेर, नेकपालाई फोडेर, एकीकृत पार्टीलाई फोडेर उनलाई त्यत्रो ठुलो पार्टी पचेन। अध्यक्ष ओली माधव नेपाल बाहेक के अन्य नेता तथा कार्यकर्ता के एमाले में घुर आह्वान सेहो कयलनि। तेना एमाले के अन्य नेता सब एमाले से किछु व्यक्ति बहराइते में फरक नहीं पड़त कहैत पार्टी मजबूत भऽ कऽ आगाँ बढ़त बतौने छल। पार्टी कार्रवाई के प्रदेश सभा सदस्य अजय शाही आ विमला कुमारी खत्री ओली के पद मुक्त नहीं केने कहैत नेकपा एमाले लुम्बिनी प्रदेश सभा में विरोध जनौलक अछि। आइ बैसार शुरू भेल लगते प्रदेश सभा में एमाले विरोध जनौने छल। एमाले कार्रवाई के लेल निर्णय कऽ पठौने 2 सांसद पदमुक्त भेल सूचना टाँस नहीं बढ़ौने धरि सदन चलन नहीं देबाक जनौने लगते एमाले सांसद सब उठिकऽ रोस्टम दिस पहुँचल छल। एमाले सांसद के नाराबाजी चल समय बैसार में सभामुख पूर्ण बहादुर घरती प्रदेश सभा में विवादित सांसद बारे में जानकारी करौने छलथि। एहि लगते सभामुख बैसार खत्म भेल आगामी बैसार आश्विन 7 गते बैसत जानकारी देलनि। पार्टी एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी संसदीय दलबाट दल त्याग एवं व्हिप उल्लङ्घन गरेको कारण देखाई कारवाही गरेको पत्र प्रदेश सभा सचिवालयमा प्राप्त भएपछि सो सम्बन्धमा सभामुखले गरेको निर्णयका विषयमा सम्बन्धित दलबाट हालसम्मका 3 वटा सभाको बैठकमा गरेको विरोध र अवरोध 2078 5 महिना 7 गते। नेकपा एमाले के स्थायी कमिटी सदस्य टोप बहादुर रायमाझी वर्तमान सत्ता गठबंधन के लोभी पापी सबके गठबंधन के संज्ञा देने छथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आयोजना केने साक्षात्कार में बजैतो सत्ता गठबंधन चुनाव में जाय के लेल डराओल सेहो बतौने छथि। संसद औचित्यहीन भेलासँ तत्काल निर्वाचन में जाय पड़बाक अपना सबके माग भेल हुनकर कहब रहल अछि। रायमाझी अपन पार्टी उठौने माग पूरा नहि होबय धरि संसद अवरुद्ध कायमे रहत सेहो स्पष्ट कयलनि। एमसीसी बारे में सरकार अपन पोजीशन क्लियर केलाक बाद मात्रे अपना सबके धारणा आओत ओ बतौलनि। ओ एमाले आ माओवादी केंद्र बीच हड़बड़ी में एकता कयल गेल कहैत उपराग व्यक्त कयलनि। नेकपा भेला पर सहमतिये में पार्टी के अध्यक्ष, संसदीय दल के नेता आ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के बनाओल गेल आ 3 वर्ष धरि सब ठीक ठाक चलल ओ बतौने छलखिन। कसले बेठिक गरेको छ भन्ने कुरा यो विषयलाई अत्यन्त धैर्यपूर्वक जिम्मेवारी बोधका साथ राष्ट्र र जनतालाई केन्द्रबिन्दुमा राखेर यो देशको संविधानको रक्षाको लागि, लोकतन्त्रको रक्षाको लागि जे जे पछिल्लो चरणमा हरकत गरिएको छ त्यसको विरुद्धमा चाहिँ आवाज। ओ संविधान के पालना नहीं होवाला अवस्था अयलाक बाद संसद विघटन कऽ कऽ नया ताजा जनादेश में जेबाक कुरा बाद संविधान के रक्षा भेलासँ तत्कालीन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संसद विघटन कऽ कऽ चुनाव के मिति घोषणा केने सेहो जिकिर केलनि। नेपाल में आइ थप 1511 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 11,208 पीसीआर परीक्षण के क्रम में 1,165 आ 3,971 एंटीजन परीक्षण के क्रम में 346 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। ई संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 8,70,176 पहुँचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 11 गोटे के मृत्यु भेल अछि। एखन धरि नेपाल में 11,002 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 1,079 संक्रमित ठीक भेला पर एखन धरि नेपाल में 7,45,215 संक्रमित ठीक भेल अछि। एखन 25,772 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 220 गोटे क्वारेंटाइन में रहल मंत्रालय जनौलक अछि। चीनसँ एमबीबीएस उत्तीर्ण कयने सब नेपाल में इंटर्नशिप कर पेबाक माग करैत काठमांडू में विरोध प्रदर्शन कयलक अछि। नेपाल मेडिकल काउंसिल के इंटर्नशिप नियम स्पष्ट नहीं भेला पर अपने सब नेपाल में इंटर्नशिप कर नहीं पौने कहैत ओ सब आइ काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयलक अछि। अपने सब नेपाल मेडिकल काउंसिल आ चिकित्सा शिक्षा आयोग किछु दिन में इंटर्नशिप शुरू हेबाक आश्वासन बेर बेर पौने रहितो इंटर्नशिप कर नहीं पौने उनका सबके कहब रहल अछि। कोरोना के कारण चीन में इंटर्नशिप कर जाय नहीं पौने कहैत नेपाले में इंटर्नशिप कर पौनाइ उनका सबके मांग रहल अछि। हामी चाहिँ अब चाइनाले बोलाउँछ नभए हाम्रो सरकारले पहल गरेर हामीलाई के कुनै बाटो हाम्रो टुङ्ग्याउँछ किन भन्दा मेडिकल काउंसिल के इंटर्नशिप नियम में विद्यार्थी अपने पढ़ने संस्था आ नेपाल मेडिकल काउंसिल के पूर्व स्वीकृति लग मात्रे नेपाल भीतर के संस्था में इंटर्नशिप कर पेबाक आ एहि प्रकार के इंटर्नशिप नेपाल मेडिकल काउंसिल के नियम भीतर रहि कऽ कर पड़बाक व्यवस्था रहल अछि। ओ व्यवस्था स्पष्ट नहि भेला पर अपना सबके इंटर्नशिप करऽसँ रोकल गेल विद्यार्थी सब आरोप लगौलक अछि। बेस तऽ टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।